ओ भाई साहब, आओ आओ आओ, पान खाओ। नहीं खाबै? जाओ। गीत नहि सुनने छियै? हाय हाय रे पान, हाय रे पान, हाय रे हाय रे पान, मनुख के रूप में गदहा अइ जे खाइ नहि पान अपमान, मनुख के रूप में गदहा अइ जे करै पान अपमान, चलू बगरिया संगे खालू एक एक खिल्ली पान, हाय रे। चलि गेल गे। कहने पान ककरा ने नीमन लगे? मिथिला के परिकार है, मिथिला के शान है पान। पान मखान माछ, आ तकरा अपमान करबै तऽ केना? यौ, पान है पान? पान के दोकान है या पान पूछै छियै? अरे, ये अहाँ पान खबै? केना नहि? मनुख नहि छै? मनुख पान नहि खाइ? से तऽ खाइए। घर वाला लेबै? बनाउ। नहि नहि, हम अपना ले लेबै। बनाउ ने एकटा जर्दा वाला, कनि बेसी से जर्दा देब। मीठा खो, कहै छौ मीठा खो। तऽ हमरा जर्दा खाय के आदत है। पहिने नैहरा में बड़ खाइ छली। हँ, अखने ओहि टोल में बियाह भेल हमर। हँ, तऽ बहुते दिन से खाय के अथी तलब लागल छलै, तऽ आइ चोरा के एलियै। नहीं खाइ दे। गो तऽ जर्दा वाला पान नहि खो। हमरा कहते ओना लडुआ केहन दोकान वाला है जे मौगी मेहर के जर्दा वाला दऽ दे। ए, तऽ कोनो हम ओहने खाइ छियै, हम सब दिन से खाइ छियै। हम जर्दा वाला खाइ छी तऽ हमरा घुरमा उठि जाइए। तऽ अहाँ नहि खाइ छी, हमरा तऽ आदत है। कुमार में बड़ खाइ छियै जर्दा वाला। से नहि होतै। तऽ देखी, कोनो हम हम आरे पारे मौगी छी से तो आरे पारे के बात नहि। आगा में बैठ ना, देख कोनो मर्दवा देख कहते मौगियो पान खाइ लगले, तऽ एनाहियो छोड़ि दे। हम रास्ता में जाइ छलियै तऽ हम कहबै कि हम ससुर के लागि लऽ जाइ छी। कथी? ससुर के लागि लऽ जाइ छी। एतऽ तऽ नहि खैबे ने? खेबै कि, हमरा अखने कखन खालू चेका भेलै, की कहू। जतऽ जर्दा तर्दा नहि, मीठा खो ना मीठा। ये देखै छी तते सुन्दर चीनी माटि, देखी एक नंबर के खीर बना कऽ रखने छै यादी गुड़ के। हमरा नहि नीक लागी खीर, हमरा जर्दे नीक लागत, हम जर्दे खेबै ना। तऽ पान एके वाला गो बात कहै छियौ, जर्दा वाला पान हम मौगी मेहर के नहि देब। मरद पुरुख नशा पानी करै है, ओ खेतै तऽ देबै। आ मानि कऽ चल खा, दऽ देबो तोरा जर्दा वाला, आ नशा लगतौ, कतौ गिर जेबै तऽ कहतै जहरे में हे खिया। भगवान, तऽ हम सब दिन जर्दे वाला खाइ छियै, बात बुझू ना कनी। हम नहि कतौ मौगी के देखलियै खाइ, एहनो कतौ नहि बात भेलै? देखलियै ने? अखन देखू, अहाँ बना के देखै दियौ, ला हम खाइ ससुर छी। भैंसुर के नाम अथी करै छी हैं? लोक कहतै ककर बेटी है, ककर पुतोहु है, आ देखी तऽ जर्दा वाला खाइ है। चुप रहू ना कनिका। जर्दा नहि खो ना, लेबै तऽ बिस्कुट खेबे। नहि खेबै, हमरा जर्दा वाला पान दिअ ना। बेचऽ के कि नहि? नहि तऽ हम दोसर पान वाला जाइ छी। जाउ। दोसर लए कैला जाइ छै? ओ चढ़वा तऽ बेचे लेते। तो दियौ ना तऽ। जर्दा वाला खेबही गए? हँ, दियौ ना। कते दिमाग के अथी कैने छी, खैने छी। जर्दा वाला हमरा नहि निमन लगै। अपने मीठा पान खो ना, हमहूँ हमरा खाइ छी। जर्दे वाला दियौ, हम जर्दे वाला खायब। हमरा उहे नीक लागे, हम उहे खायब। दिया के है तऽ दियौ, नहि तऽ दोसर पान दोकान जाइ छी। दारुओ पियै छी? तऽ जो ना, दारू पीली है? आइ नहि। दारू हम पीली है? नहि पियै छी दारू तारू। जर्दा वाला दै छियै जर्दा वाला। मौगी कतौ जर्दा वाला खेलकै गए? देबै कि नहि देबै? हैं? चलि जाउ ओहि पान हम पान नहि दोकान देब। में तऽ लियौ, हम जाइ छी। गे सुन गए। कथी? कतऽ भगै छै? ओहि दोकान में। कहै छियौ तोरा खाइ ला, से नहि बुझै छही। अपन काम से काम रखू ना। केओ खाइ है, नहि खाइ है, ओहिसे अहाँके कोन मतलब? तऽ अगर मतलब नहि रखते, गाँव के बेटी पुतोहु की खाइ है, नहि खाइ है, हम ओहि मतलब टोल नहि के रखतै? छियै, अहाँके हम हैं? पुतहु नहि छियै। कोनो टोल के छियै तऽ कतौ गाँव में घटना भेल तऽ लोक नहि कहै फला गाँव में घटना भेलै? या गाँव के नाम खराब भेलै कि नहि भेलै? ए बौआ। आ गाँव में एक आदमी इंजीनियर भऽ जाय तऽ फल्ला गाँव में भेलै, गाँव के नाम रोशन। ये दोसर पान दोकान में लाबै छी, जाइ जाउ। आ चूना लगा देने छै, गेले जे तऽ बुझि ले मुँह फुला देबौ से। मतलब हँ, बेसी फटफट नहि करू ने, दियौ ने जल्दी तो। ले न तऽ। कते खाय के मन करे, बाप रे बाप, 2 महीना से नहीं खैने छियै। हमरा बड़े टेंशन भऽ जाइए। कोइ जे अबै है, कहै कथी जे बालू दही ना। जल्दी बनाउ ना। रुक ना, कते छरपटायल छै। यहाँ नया छियै, केना कऽ के बनबै छियै? तू नया नहि छै, हम नया छियै। मौगी वाला पान है, लगा देबै, हाथ लगा के हाथे मौगिए नहि भऽ जेतै तऽ कथी करबै? एना एना कऽ के, एना मोड़ के एना खाइ छी, बड़ नीक लागे है। सुपारी दिया? हाँ, दियौ ना। ले। सुपारी तऽ हमर फेवरेट है। कोन दिया? ई लगिए। आय, कोन वाला है उ? ई है, कथी कहैए, सुपारी जे होइए कश्मीरी से है। हाँ, तऽ दऽ दो ना हमरा। ई मुँह लस लस करतौ। कोन सुपारी कश्मीरी? जे बड़ महगा अबै है। ई पति खाइ छी? हाँ, कनि नीचा धऽ के बनाउ ना, नहीं तऽ आदमी सब देख। अहाँके खाइ छै तऽ लाजे ने, या लोक देखते तऽ लाज कथी के गाय? पता चलि जेतै। ये अबै जा जाओ, देखा गजुआ के पुतोहु खाइ है, कहि देबै, धाँइ देबै। गजुआ नाम नहि हमर ससुर के। तऽ पिंगला है ने, हम सुन ओकरा गजुआ कहै छी। तऽ पिंगला के पुत गे, रुक ना रुक ना रुक ना दै छियै ओना कैला खाइ छै नीचा बनाउ ने की या ले एहनो कतौ आदमी भेलै नगर के लोक देखते जे बालू खाइ है आ दोसर के नहि देखते कहाँ नहि। चोरा के खाइ छियै आब कथी लेबै 300 400 500 धऽ देली उ सब आँय इहो दिया हाँ ले। क्यों नहीं अब ये खाए के कतौ मन करे आदमी केलकै अगे वो मीठा नहीं है ना जर्दा है ना मीठा हम कैला देबो छै तो मर्दाबा माछ वाला मर्दाबा तऽ मीठा थोड़बे खेबे ए मुंह संभाल के बाजू कह दे ले धर पर। चूनो लेबही कते चुना लेबे चुने ला के छछाड़ देबे के कंठ के तो हो न तऽ दवा धर ओकर है 20 रुपया दही ने हमरा ना आब 15 रुपया दे तोहर नैहरा नैहरा धनिक हा हो हमर नैहरा गरीब हा से तो है फाटले ढौआ हो गए अपना फाटल से नहीं देखी छी फिरता रहे ना फिरता केहन के दिया कैला आ जखने फिरता मांगबे तऽ कहि देबो ससुर भैंसुर के जे जर्दा वाला पान खाइयो पुतो थोड़ तो बढ़िया से मुंह के मसाला बना देतो से बुझि ले कौन बॉर्डर कटवाला चल अइली पान खाए ला के जो जल्दी से हाथ पैर समझ रही 50 रुपया धऽ के अबिहे तऽ सब दिना देबो आ नहीं यदि देलही तऽ कहि देबो ससुर भैंसुर के अब ओहि दुकान में हम लेबो तोरा ला थोड़ी आबो तऽ जो ना तऽ हमने ओहन काम करै छी दोकान कयने छी शान सिक्का सँ तोरा डरा गेल तखुनता डेरा कैला हमरा छै पान बड़ नीक है नीक है ना बड़ नीक है पान ओना नीमन है ना हम बनौली है कथी कहै है जम्मे मर्दबा सब पान खाइ आबै है ओही दुआरे आई मौगियो चल गेलै तऽ मौगियो चलि एलै लेकिन ई बात नहि नीमन हो मौगी के नशा पानी नहि करऽ के चाही कैला रे नीमन है गदैया नशा पानी करे कि ना तऽ बचदानी ने खराबी भऽ जाइ है ताहि दुआरे नहि दै छी हाँ, एगो डॉक्टर कहने रहे बोलू जे मौगी के दारू तारू पीबै है कथी सिगरेट उगरेट पीबै है ओकरा धिया पुता के बड़ टेंशन भऽ जाइ नहीं होय दवाई कर लेबै ओते जाइ छी हम बड़ धनिका बहु छै जाउ ने कहब ना ककरो पिंगल के नहीं कहब तऽ 50 रुपया देले हो हम कैला हाँ, कहब तऽ राखू राखू हाँ, जो। गे दैया गे दैया गे जुग में भूर करे है मौगिया गे जे हे पाबै है से हे खाई देखी ओकर घर वाला यो हौ पीपी कथी ये नहीं आब आयो कथी दादा? सुन न एगो बात कहै छियो हाँ तोहर घर वाली ह न फूल हाँ ओ हमरा दोकान पर आयल छल ह कथी करेला गदैया के ककरो नहि कहियो हमरा कहलकै नहि कहल तऽ कहा जाइ पान खाइ ला पान खेला हैं कोन खेलका जर्दा खेलकै या तुलसी 300 500 400 200 सब खेलकै या ओकरा चले सब पान गदैया हाँ तोरा बुझल हौ काल्हि है तऽ बीड़ी लाइफ के देलिया या दैया या दैया गे जेहने अबो तेहने आशा कहे नहीं है मियाँ बीबी राजी तो का करेगा पाजी थोर थोर मुँह तत मार मारबो कि ना तोरा कथी बोला से हौ हौ कथी लेबा पान लेबा बोलकी बोलकी मार यानी सुन तोरा हम सिखबै छी आइ गे हाँ घरवाली के चढ़वा वाला तोरे एहन घरवाला रहे रे ता भागो खाइ बुझ सत बुझ सत खिया गेलै घरवाली के बीड़ी सिगरेट पियबै छी तऽ तोरो घरवाली के पियावा अपना घरवाली कैला पियतै हमर पिए गाँव जे के समाज के सेवा करै छी तऽ हमर घरवाली जे पिए जे खाए तोरा कथी का डिस्टर्ब भेला डिस्टर्ब नहि भेलै कोनो प्रॉब्लम गाँव भेला से भगा देबो से बुझ ले आब छिछा गाँव के बिगड़तै ना ये एगो खाए तऽ दोसर कतुओ केना खाए तऽ हमहूँ खाए तऽ तू खियोबा तऽ खेता नहि हाँ अपन के खिबै छै तऽ खाए तऽ पठा दिअ है 50 रुपया पानी 50 रुपये दादा तऽ सकते 15 रुपये दे तू 50 रुपये मारो अखने एक चुरुक पानि लऽ कऽ मुड़ी पर चोपकारि देबो हम बजै छै हम कहे छै सब दोकान के तोड़ ताड़ के छोड़ देबा तोरा बाप के हिम्मत है हाँ। तोरा बाप के राज में बैठल छियै रा तऽ तू अकेला कर छ अखने टोला में कहि देबो तऽ गुड़कैबते गेंद जकाँ लऽ जतौ छै हाइटो हो एतबे टा ये गुड़के चला जाए कहू तऽ कोन ढंग के आदमी है अपना घरवाली के सिगरेट दै है बीड़ी दै है एहनो कतौ भेलै महिला मुरारि खाइ है जर्दा वाला पान आ दारू दै छै तू कथी करबा कथी करबा हम कुछो नहि करबो अपने पेट में पूरा यंत्री सड़ जतौ बड़का बीमारी भऽ जेतौ घर घरारी बेच कऽ लगा दियै हम कथी करबै तऽ जहिया लगबा पड़तै तहिया से तोरा कथी तकलीफ भेल जा, जा। चुपचाप रह जमीन जे बेचब तऽ कहब हमरा हाँ लऽ तोरा लेब कहब बंगहा बेटा को धिया पुता जकाँ लगै है आ धाकर सन के मौगी से बियाह ले आ ओकरा सिगरेट बीड़ी पियबै है। ओहो मौगी के कतौ नहि भेटल होतै, ताहि दुआरे तऽ पीपही सकेल के बियाह नहि तऽ करितै।